छी बिदागरी कराबऽ। आँय, ई समधियो है बूढ़ चोरी है समधि से है, बेटिए के कमाइ खाइ है। आ समधिनी है जे छिहत्तरी छिहत्तरी है समधिनी, से ओहो बेटिए के कमाइ खाइ है। ई सार हमर समधिए है, दीदियो से बेटिए के कमाइ खाइ है। ई सार समधि मोगिया की कहू, सब है सार समधियो मोगिया है, बेटिए के कमाइ खाय वाला है। समधिनी के से से समधिनी केलक, से से समधि केलक। समधि नमस्कार। नमस्कार करै छी। आँय, कथी लए एलियै? ये गाँड़ मरबऽ एलियै? आँय, हमरा बेटी के हम मारि पीट के भगा देने छी आ समधि नमस्कार करऽ एलियै। देखियौ, आ से गलती भऽ गेलै से भऽ गेलै, गलती भऽ बुझलियै? गेल, देखै छियै गाँड़ मे हम सौंसे पैना हम पेल के पेल देब। बेटी के हमरा मारि के जैसे भगा देलियै, समधि नमस्कार यौ करऽ समधि, एलियै। अहाँ बड़ एडवांस में छी, बुझलियै? अहाँके दूरा पहिले बिदागरी कराब तऽ एहन भाषा बोलबै। बिदागरी बिदागरी करे है तऽ हिसाब किताब से अबै है कि मारि पीट के भगा देतै? हम तऽ बुझली कि आँय? उगल उगलल थूक चाटि के एलियै हँ, की करू? हँ, तऽ आइ अयलियै तऽ बड़बन है, अयलियै, रहू, खाउ पीउ रहू। अयलियै तऽ हम कहाँ कहै छी ने। अपने मास्टर कोइ छी, अहाँ बाप से गारि मरबै लए कहूँ के बताउ तऽ अहाँ तऽ छी बहू के कमाइ बेटी के कमाइ खाय एहन वाला। एहन बात नहीं बुझलियै कि बाजू। नहि? तऽ देख लिअ। आँय? पैना देख लिअ, एहन आहूँ बात छी बाजू। आहूँ छी गड़बड़ रे, बेटी के बेटी के कमाइ कमाइ- खाय वाला आ बहू है जुअन की छिहत्तरी की से इज्जत रहे समधी। इज्जत की है जे पुतोह के मारि के आँय? भगा दै छियै से घैन में लाज नहि है अहीं अहाँके? के बेटी हमरा मारलक, दांत उत काटि लेलक, बुझलियै? बेटी के तऽ पुतोह के मर्दनमी है कहीं बेटी अहाँके। पुतोह के कहीं ससुर मारि पीट के भगबे है? अहाँके बेटी तऽ मर्दनमी है। मर्दनमी है। हाँ। हाँ, हम बुझली समझी? हाँ। ताहि लऽ के कहलियै हर हर खट खट सबके चली घर में। ठीक है, दूरा पर बैठू, बुझलियै? हम जाइ छी घर, बेटी के सूचना दै छियै। अहाँ तऽ जे से केहन खानदान के छै से हम कोनो जानै नहि छी। अहाँ सबसँ कमे छी, जाउ। कहऽ के लेल ई मारि पीट कऽ भगा दै है या फेर पाछा लागल अबै है, बोलू बिदागरी कऽ नहि दिअ, जाय नहि दिअ। हैं, कहऽ के लेल एना कहे ये सपना के माय छियै? सपना के माय, कतऽ छी अहाँ? किया नहि गेलियै अहाँ? कथी करब अहाँ? तऽ खाली ढील जहिया से बेटी आयल है अहाँके तऽ तहिया से काली ढील मंदिर भेल बने है। नेहाल भेल है मुड़ी मे। हम जे एक रति कतौ बैठ रहल छी तऽ तू सुख चैन से रहऽ नहि दै छै। तऽ सुख चैन से नहि रहऽ दै छै कथी तऽ बजबे तू? हम तऽ लगा बड़बड़ाई हे ओना ओना नहि खिसियो हमरा पर, नहि तऽ ध्यान लगा कैला बजे। सब दिन रहतो झगड़ा लड़ाई के करऽ के फिराक में रहतो खाली। गई गे तू वहाँ चाल शिक्षा की लाउ। ई बाबू कला बजे किया लगले पसनिया के भोरे भोरे दूध पी के आबि गेलो? नहि देखै छी? चोरी खचरा है, देखै छै? देख छी कि नहि? बूढ़ो के तोरा पसिनिया के सामने में मुँह- मारे हमरा। पसिनिया के मुंह हम पियब हैं? एहन बात बजे देखै छै पैना एक कैला खिसिया छै घुनाठी वाला सरा दुआ? खिसियाल छी हम कथी लए? हम कथी लए खिसियाल छी? उ बूढ़ चोदी भाई बड़ समधि बूढ़ चोदी भाई। समधि बोहो पोता तऽ 2 साल से हमरा बेटी के नहि आला आबो ना। उ बूढ़ चोदी भाई फेर आयल हुआ दौड़ल। नहि गे माय, हम नहि दूरा पर हम जेबौ। बैठने छी, कथी करबै ओकरा? आबो ना, हम पहिले ओकरा थूक सटेबै बेटी से। जतै आयतै अगरा में आयतै तखन। कतऽ है मूड़ी या बुरखो को पोता के तऽ टिकी पकड़ के हम कैला ने उखा लेब तब हमरो नाम मरुआ जे बूढ़ चोदी पहिले मूड़ी पर तऽ नुआ धैले देखै छै हैं? बोहो पोता जेहने हमरा तो कथी भेल? जेहने तो घर में करै छै तेहने बहरो करऽ ढील तऽ लगै कहबै छै। छी रघुनाथी वाला सारा दुआ हैं? रे रे मोतिया बिन छाड़ि देने। हाँ। कहाँ बाबू? हाँ। हाँ, जे दूरा पर छी बैठे के के बजैया। माथा बान्हि दे पहिले, ले पहिले बजबै छी माथा हम। बान्हि। बजैया गे। मैं खाला खाला नहीं दिया बुढ़चोदी भाई के। खाय ले। ना। पहिले ओकरा तऽ गाय से पेट भरबे। बीच खूब के खा जेबै ओकरा। मूड़ी पर नुआ धऽ ले। धरै छी, जो पहिले बुला हम के लाउ। देखबो, ओना देखबो जे मूड़ी पर से नुआ हटल तऽ देखै छै सटका सट सटका देबो हम, बुझलै कि नहि? धर बे। हम जाइ छी बजबऽ के हाँ, लेल। जाओ जाओ। समधी के बजा लै छी जे नाश्ता पानी कऽ लेतै। ये समधी छियै? हाँ समधी। चलू नाश्ता पानी कऽ लिअ। भेलै, रह दियौ। हाथ धो लिअ। गोर हाथ धोए के आयल छलियै। धो लिअ। चोरी सही समधी के मुंह जे लगे गोर जे लगे है के कतेक मैल है यौ समधी। हाँ। चप्पल नहीं छल ग? चप्पल की कहू, रास्ते में टूट गेल यौ समधी। आउ समधी, चलू चलू। कतऽ छी सपना के माय? हाँ, कथी भेल? बाजू ने आरो पहिले। समझे? हाँ। अब अभियो नहीं ने। कहू। या नमस्ते समझे। समधी। नमस्ते नमस्ते, कथी नमस्ते नमस्ते करै छी? इहे अहाँके चारि व्यवहार छिछा के देखियौ आँय अहाँ कथी देखियौ अहाँ कथी सुनू तऽ समधिनी बात पियल करू तब बाजब कथी पियल करते बात देखियौ, आँय एने कहू भेलियै 2 साल भऽ गेल आ बेटी के लिए नहि ले कैला नहि लिए लिए भऽ गेल छै तऽ हँ गोलक छै खुशी रह खुशी ए रह भाई जे कथी ओकरा कथी गोर लगै छै के नानी पाइ देता पाइ पाइ ले बौआ हाँ पाइ लेबे जो माय के जो माय के कैसे तरंग में तो भेजे से लऽ लिअ लग जो देखियौ समधिनी दे तो माय जो देख जा नाती देखा तो देखियौ बात सुनू हाँ बाजू बेटा अगर चलि गेल है दिल्ली हाँ तो बेटा अकरा चलि गेल समझबै छियै, देखियौ बेटा चलि गेल अहाँ के हमरा बेटी के मारे मारे खा लागी लबर धबर धबर बतिया बुझल केहन खानदान है अहाँ देखियौ बेचता खानदान है अहाँके दूरा पायल छी बुझलियै हाँ अहाँके बेटी में बदमाशी है अंगना धूरा पे आयल फेर छी फेर ताहि ई दुआरे बदमाशी करै छै देखियौ धूरा पे आयल है ताहि दुआरे के अहाँ छी अहाँ सब हाँ। बुझलियै? अहाँ सब बेटी के जन कमा खाए वाला आदमी सब देखै छी छियै देखै छियै बुझलियै केहन कि बात नहि बजै बेचता के अहाँके बेचता के से ओकर घरवाली है अहाँके समधी तीन घरवाली छिहत्तरी है हे हे बुझलियै? बात जे हमरा ओकर ओहन बात रे बात रे तऽ देख लिअ हम हे हे पटकि देब हम की बुझाइए अहाँके हैं? देखियौ हम्म? अहाँके ए, छोड़ सीमा पायल छी तऽ कथी आउ आँय कथी बुझै छियै देखियौ आँय? देखियौ देखै छियै देखै छियै ना नहीं देखियौ समधिनी हम्म? देखै छियै प्रेम देखै से छियै कोइ छी छी तेहन बेटी है के मर्दनमी बुझलियै पोता एहन बात नहि बाजू। मोछ बना दे गे बौआ देखो। कथी ई थुथुर से कथी बजै छै रह। हैं? ई बेचता है बेचता है उल्टा ले अहाँ अपने छी तेहन बेटी है के है मर्दनमी आ बहु है छिहत्तरी ओहन बुझलियै? बात बाजब तऽ सोचि लिअ बुझलियै देख लिअ देख लिअ हँ अहाँ छी ने समझी हमरा से पंगल और छी अहाँके सीमा पाबि गऽ आँय बुझलियै देखै छियै देखै छियै ओ छोड़ू ने हटू ने दियौ ना। ए, छोड़ू ने, हटू ने हटू ने हम अहाँ सब तऽ मौगिया छी मौगी के बात देखै छियै, देखै छियै। बुझलियै देखै छियै देखै छियै कुत्ता बिला देखै छियै। अहाँ तऽ मौगिया छी हम मौगी के मौगिया बात भऽ गेली। कहबै छी लड़ऽ बगैर मोगिया देखै छियै। बगैर मोगिया देखियौ समधिनी अहाँके अड्डा पायल छै हमरा मारलियै कि नहि बेटा के फोन कऽ कऽ अहाँ मारै छियै टोन में बियाह कऽ देब बेटा के जा टोन में कऽ ले बुझलियै? हमरा बेटी अथी नहीं टोन में बियाह कर दे अहाँके हम जेल भेजबा देब हमरा हाँ ए हम जेल के सोच लियौ। जेल के तऽ हम हाँ। माने छी ओ घर जे भरि देली बुझली कि नहि? घर भरि देली से कथी के भरि आँय, देली उएह चाल पर यौ सबके अंगना हमर अहाँके कहल हम नहि जेल करत जेल भेजबा देब से सबके कहि दै अंगना छी। घर हमर खानदान उनदान है एकर खानदान कथी? नहीं एकर खानदान नहीं चुप अहाँ छिहत्तरी छी एक नंबर के तो अहाँ बुझलियै? लगबे करिया सुनू ना। हलम तलम नहि देखाउ समधिनी हमरा लग उनटा ले ए, ए, बुढ़ चोदी, ए, चुप, सीना चुप, में चुप, हमरा चुप, नहि लगा। मर्दाबा से कथी कथी बुझाए गे, मर्दाबा से कथी जाइ छै लड़े? चुप ना तो चुप चुप ना सुन, हम- मौगिया है समझी हमरा बेटी के सुख चैन से नहीं खा दिया उनटा ले गाँव घरियो आ गेल लग गे, खा पिए चुप में ना तो कोटी दिक्कत के लिए पूछी तो बेटी बौआ, सब गे, केना बुझा हेबे नहीं हो गे बौआ, एकरा चुप कर चुप कर। एकरा चुप बड़ बाज बाजऽ लगियौ विदागरी कऽ ए, देत सुनू ना। करू नहीं जेतौ ओकरा घर नहीं तऽ से कहि दै बेटी चल बुआ से से कहि दै छियै आ सुनू ने समधी के नाश्ता उस्ता करा दियौ बुझलियै आ भेज दै छी नहीं कहि दै नाश्ता छियै उस्ता होते नहीं हमर बेटी हमरा जाते खाइयो के नहीं है एकरा से कोनो रिश्ता नहीं माने मतलब है का वो अपना घर हमर बेटी हाँ, तऽ जाओ। चल चल बेटी अच्छा ठीक है समझे आ, सुनू जाओ जाओ समझे हाँ समधी के समधी के घर अहाँके जहिया अहाँके अहाँके दूरा बेटा के लिए तऽ हमरा बेइज्जती के लिए जहिया कथी के के बेटा हमरा अथी के तहिया लिए आब लिअ हमरा बेटी के जहिया के बेटा बेटी के कमाई खा आ तू बौआ फेर छिहत्तरी कम- जाओ कमाए के जाओ जाओ, जाओ। छोड़ दही बेटी जहिया जमिया तऽ से तहिया अपना अहाँके दूरा पर से अपना बाप से चढ़े हाँ जाओ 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 नहीं आब नहीं आब जाओ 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 बुढ़चोदी साई कहे के ई बुढ़चोदी साई अब ये घर में हल्ला गुल्ला कर कि नहि तहिया देख लेबै छोड़ दियौ आ नहि जे नहि जेतै बेटी रहतै हम घर ही दू बुढ़चोदी छियत्री कहे के तो तऽ यारो मर्दाबा से जाइ छै लड़ऽ के लेल तो मर्दा से लड़ै छलियै गे तो- कहै छलियै गा गे तो लड़ऽ नहीं जाइ छलियै तब ने बदल खसुआ रह तू हमरा कहियो बुढ़चोदी, देख चालक ई बुढ़- सब दिन सखे के बीमारी धरको आ तू जे रहले से गे बुढ़- बसु के न बुढ़चोदी तो तो तऽ यार तेहन छै से पूछ नहि हैं ए सब दिन सखे के बीमारी धरको हाँ गे बुढ़चोदी बुढ़चोदी जेहने तो छै तेहने करे बूढ़ में गाड़ पड़े छै पोता पोती भेल नाइत नतनी जेहने तो छै तेहने बेटी के बना देलही आ तू बस हैं? माता छै बुढ़चोदी कहीं के तो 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 तऽ जेहने तो छै तेहने बेटी के बना रह देलही। गई हमर बेटी रहते तोरे कमिया लिखा तो घर में जाबे के नहीं जाबे के नहीं बुढ़चोदी खचरा ही कहीं के रहतो ये भाषण करैत रहतो या झगड़ा लड़ाई समझेबा से हमरा पटका पटकी करा देलक हैं ओकरा से हम कम छी के जाइ छी हम दूरा पर के बहिन घर के हल्ला गुल्ला।